ए घर में जे ढुकले तऽ ढुकले रहि जाइ छै। ये जाय के मन नहीं है अहाँके की? मेघ बुनी के समय है, जल्दी निकलब जल्दी पुगब घरे से, नहीं तऽ घर में गेल तऽ घरे में रहि गेल। थाल किच वाला रोड है, पानि तानि पड़ि जेतै। ये कैला कोने छी? हमरा जाय के मन नहीं करे। ये त आ ये भरखर के बियाह भेल जेना करने छी। ये बेग लग कनी आइयो ना। भऽ गेलै मेहमान सब तैयारी? हाँ भऽ गेलै। कतऽ एकर झोरा तोरा दियौ ने, जल्दी जल्दी लाउ। हे तू कैला पिप्पी बजबै छै? हैं, चुप रह। सब अपना घर दुआर जाइ छै कि के सब नहिरे में रहै छै जे घेवना करै छै? मेहमान देखी देख तोरा तऽ जाहि बेर अबै छै ताहि बेर में अहिया बुझाइत रहै छै कि अहिया रहिती। हे चुप ना, जे मन बेसी हे बाज लगिए जेना बुझाइ अपन बहिन नहीं सतवा बहिन विदाई हुई तेना झड़क झड़क के उठे अब। ये भौजी भैया सहिए बात कहै छै, एना जे हिचक हिचक के कहने छै, दुए दिन पर अबै छै आ दुए दिन पर हमरा लाबे आबऽ पड़ैत रहैया, तऽ काने खींचे के में कोन जरूरी कहू तऽ? जेना कि हम कथी रे भरेदार रहियै, एकरा लग आबो आब एकरा लग जाओ। शांत रहू ने मेहमान, हम कहिते छी तऽ यहाँ मुँह मेहमान भऽ के कैला कहै छियै? अहाँ स्थिर रहू ने। ये चल, ए चल चल जल्दी चल, बस के समय भऽ गेलै। माँ खराब कऽ के धर दे। चलू बुआ चलू। भौजी भौजी ये चुप ना। गे गे बैंड पार्टी मंगवा दियो, बैंड पार्टी गीत गाओ के गानै छै। चलू भौजी हमरा चल, चल, चल। नहीं के मन है। नहीं नहीं भैया हम एकटा बात कहै छी, जब एते घने पसारी है ना तो छोड़ दियो एकरा, एहिठाम रह दियो, अपना ससुरा से मतलब नहीं है एकरा। यो मेहमान अहाँ छोड़े के बात करी तऽ भारी हमरा भऽ रहल है ना। हाँ, प्रणाम करै छी, लऽ जाउ जेना होइए तेना यहाँ लऽ जाउ, लेकिन एकरा एहिसँ लऽ जाउ, पूरे हमरा भारी भऽ गेलै ई। भैया कहियो ना जल्दी निकलत घर से। तू निकालू ना कि हम ही घर से निकल जाओ। चलू चलू चलू। झूठा जो ना पिताई है एकरा बुझाइत रही कथी। जो आराम से जो। चलिए ना, नहीं देवी यहाँ। हम कथी गीत गाबे जाइए, जाओ ना हम पुगा देबै गे। खुशी ना जो। वाह हो वाह। खुशी ना, खुशी ना। हाँ निकलो ना ये। दुइये दिन पर अबै छै, आब गोर छानि के कनै छै जेना बुझाय कि आइए बियाह भऽ के बिदागरी जाइ छै। पागल नहीं तऽ अपना घर दुआरे रहतै, अपना सास ससुर के सेवा करती से ना तऽ जेना हमरा एकरा बारे में मालूमे ना है, भरि दिन रहैए फोन में लागल, कतऽ कतऽ आइए अब ये दुइये दिन पर गेलै कि एहन होइ कि रस्तो पर से घुमि के चलि आबै, चलि गेली बच्चा। मेहमान हाँ सुनू ना कथी कहै छी। हे चंदा कुछो करही ना तऽ कनि माफ कऽ देबै, कथी करबै अब धिया पुता जान के माफ कऽ देबै ना। ए भौजी एकरा तऽ हम हर चीज माफे कऽ दै छी, लेकिन इहे रहे जे उल्टे हमरा पर चढ़ल। आ यहूँ कैला नहीं साउस के बात मानते छी, कैला साउस जरे मुँह हाँ। लगा लैत रहै छी? आँय एना जे मुँह लगेबै तऽ घर दुआर चलत? मेहमान आब कते दूर हम जाउ, सीमा पार कराइए देली। हाँ से तऽ भइए गेलै। तऽ जाउ बस पकड़ लिअ। ये चुपो ना, अहाँ आइए बियाह कऽ के जाइ छी जेना घोड़ा पर छी। चलू चलू पढ़ू अगाडि पढ़ू, साँझ भेल जाइ छै। भौजी 4 महीना आरो रह दो ना। ए, ये आब घरे एते काम धंधा तऽ केना रहत? हमहूँ तऽ ससुरे में बसै छियै कि नहि बसै छियै? भागै छी नहीं रे। हमरा नहीं मन। चलू चलू पढ़ू अगाडि पढ़ू, चलू पढ़ू। लू जा, हाँ जा, हम खुश रहू जा। चलू दे- हे भगवान केना के एकरा होतै ओहि घर में बासे नहीं जाइन, दुए दुए दिन पर नहिरा भऽ गई है। दिया के दिया ई उठऽ में कते लेट भऽ गेलै, उ रौदा उगि गेलै। सार हमर केसे ओते बढ़िया है कि एके गो शैम्पू लगा छी त फर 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 मारित रही, एहि पर त हमर सरोजनी फिदा हो जेतै। आहि रे बा, आइ अहाँ कतऽ के तैयारी भेलियै यार? सुनू ना कथी कहै छी कि आइ हमर खाना नहीं बनायब, अहाँ अकेले बना के खा लेब, आइ हम नहीं आयब, बुझलियै? आइए तऽ आइ अहाँ फेरो कतऽ जाइ छियै? आइ कतऽ जाइ छियै? अपना काम से जाइ छी। अहाँके कतऽ दुइये दिन पर काम रे, सब दिन सूट बूट पहिर लै छी। ओ बात सब छोड़, बुझली? जूता लऽ के आउ पहिले, हम पहिरा दू जूता। ए लाउ ना जल्दी, गोर में गर्दन लागि गेल या। सारा खुशी के ठिकाना नहीं, जल्दी पहुंचे पड़ती हमरा। ओरा तो की होते ये लाओ ना। लू ना ता अहाँ के दुइया दिना पर कत रह जाय के से नहीं जाय। पेनाती के दुइया दिना पर कत कत जाई टूर मार से नहीं जाय आ बच्चा जका सहियार सुकार कर पड़िया आ खोल के ई हमरा कोनो बात कही कहियो से कत जाय छै नहीं जाय छी लू भेल की ने आई में के नहीं भेल ये में के ओइने के ओइने के करतै त हम मन जरैया। ये आ जूता त पहरा दी बड़ बढ़िया आ पूछते के इनका पूछ ना दू घंटा लागल। आ पूछ देबै एगो गप कहब से अहाँ के कहे पड़त। हां कहबे की अरे बा कहू ना पूछ पूछ जल्दी। आइए जूता त पोछ देलियै आ यहाँ आब कहू जाइ छी कतऽ? खोल के कह दू। हां कहू ना खोल के। कल ससुराल जाइ छी। गुदिया गुदिया अहाँ ससुराल जाइ छियै? हां तारे बा में चौके वाला कोन बात है? आइए हमर नहिराइ से हम जइबे नहीं कहियो करै छी 1 साल पर 2 साल पर जाइ छी यहाँ 2 दिना पर जाइ छी तो हमर भाई बाप कथी कहतै केहन है मेहमान कते अबे आ हमर भौजाई जे है से आरो कहतै नंदोसी केहन है। अहाँ ओहि के टेंशन लेबे नहीं करू। हम भैया रहले हम काल फोन केने कहीं आवे लागी कोनो जरूरी काम हमरा से बतियाए के बुझलिए ओहि दुआरे जाइ छियै। आइए जब अहाँ के जाही के मन हब तो 10 दिन रुक जाओ हमहू जेबे अहूँ चल जाएब आ दुनू गोरा साथे चल जाबे कते बढ़िया लगतै। सुनू ना अहाँ दोसर दिन जाए बुझलिए हम किनका दोसर काम से जाइ छी बुझू ना बात के हमरा लेट हो जाए हम जाइ छी। अहाँ के तो ओनाहिते धरफड़ी रहैया 22 बेर देखी ना के सोटी। हेलो जाइ छी के बाय बढ़िया से रहब। नहीं भाग जाब अही जका छोड़ छोड़ के ई बग खसुआ त केहन से हेबे कर। कनिया बुझा गेलो? हां माय थोड़ा नोरम दह ला धो देने छियो प्याज दुनो ला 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 बाप रे बाप कोई दिन से कते कते जोन राख ले भनसा करे में त पेरा जाय छी हम। आई हे ई धंधा कार करे लक्ष्मीनिया ई धंधा करे से निमन के जन रहे छै केकरा आ भागल करे के लक्ष्मीनिया के रहे छै से ते बजै छै आधा रोटी हम पका देलियो आ आधा पकैला हाथ तो अब द हम दती क द एलियै आ तब रहिए इतने धंधा लागी काम काम करे। जिया से घर में बियाह क के अयली तहिया से बुढ़िया हमरा पेटना में पेट के रखले रहियो और तो एते एते काम करू हमर भाई भौजाई के है नहीं ओए जाइ छी भाग भाग के तो वो सब हमरा नहीं राखे चाही वो सब भगा दैया। My गे my हां तोरा सबके लेल ना हम पागल भ जाब एक दिन। बुढ़िया कहीं के खेत में जान बन गेल है आ तू सब घरे में नाटक कर भनसे भात में लागल रह तोरा सबके लेल ना हम कथी कहियो पीत लहरैया हमरा देख के। अरे तो घर में ओरिया के दै छु तब ना बहू करे छौ घरो देखो बाहरो देखो त हम त सब तर देखै छी कथी कहै छै चल ना। ई ई त मोटकी है कहने आ केना हमरा घर में एकरा बियाह भ गेलै आ ई घर के केना ई सम्हारते रखते से न जान। हां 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 ओने लागे त केना बियाह केली हमरा से न करती रे हम त कहै छली हम जयबे करै छु जलखै लऽ के त तू चाय चाय ले ले तब जलखै ओरियती तब ना अब एनियो ओरियाबे के चल घासे करे के त घास नहीं होता। हां चल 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 ये अहाँ जल्दी से भनसा भात करके रखने रहो आ नहीं त मोबाइल पर देख लेली कहीं लागल ना त हम नक्शा चेंज कर देब। गई बुढ़िया चल चल ओहने चल कत छिट्टी ल लेबे में तो सेहे सब बकवास कर हैं दादा जब बटर बटर कर ले तो अखन तो मुंह कर दे अखन देबे लगे हम तू काम कर दे कि मार कर दे मार कर दे खाए बैसल बैसल खाए जा मोटाइल जाय छौ ना। ए हम ना बनबे छी खाना त के अहाँ के के अभी आबन में खाना फड़ दे फड़ दे अखन दे कत तू कह दे छी बुढ़िया एकरा समझो ने त एकरा हम कह दे पीस पीस काट देबो हम। हां पीस पीस काट दे छी कहां दुना हमहु देखे छी के केकरा काट दे छी। चुप ना रे बेटा ने तू कैला ओकरा से मुंह लगबै छै। नहीं नहीं तो हम कहै बुढ़िया तू बीच में से हट एकरा हम काट के कहबै छी खेत ल तू हट नहीं एकरा हम आबै छी मुंह कान रे चल रे के ना हम तोरा कारण से छोड़ दे छी एकरा नहीं त आइ हम आइ कथी कहियो हे जलखै बाल दियो जल्दी से। हां हां कैला ना बुझा छै सबके बाप के नौकर आल छै घर में हम ई सब कुछ करबै। कते दिन के बाद जाइ छी आई हमर सरोजनी अचानक देखते तो खुश होती है बाप रे बाप मन के रहती न ओकरा आ सरोजनी लागी फेर लवली लिपस्टिक मन टिक्का सब चीज ल लिए आ देवी तो एकदम गाल ओकर फूल के आराम रहे बड़ मन लगते जाइ छी आ घर वाले के छोड़ के अबे कैलिए सार के 2 दिन होते ससुरारे में रह जेबे। My हां तू जे हमरा रोकैत रहै छै बुढ़िया, एक दिन हम तोरे से बढ़िया से झगड़ा करबो। हम कहता गे माय गे, कथी दिन गड़ गेल गे। देखै छी पीत खीस में ई मौगी जे घर में किच किच करै छै तऽ हमरो कुछ न कुछ भऽ जाइत रहै। एम्हर या तऽ तू एतऽ या तऽ कर कर झर झर नहि कर कहै छियौ तऽ। जखन तखन घर में हमरा साथे ओ झगड़ा करैत रहै छै। आँय देखी, खाय ला मंगबै तखनो मोबाइल देखैत रहतै, कहतै रुकू न रुकू न, अभी काम काज है खेत में। खेत लग जाय लागे दूटा बात कहली तऽ उल्टे हमरा पर चढ़ के बजल, आ तब तू हमरा रहै छै कहैत रहे छोड़ि दही न छोड़ि दे। बुढ़िया, एक दिन ओकरा हम कपार फोड़ि देबो हम। ना तऽ कर कर झर झर ओइला नहि कहै छियौ, करला से कुछो बिसा जाइ। अब हमरा घर में तोरे कथो तू, तऽ हम केना जियब रे?